आइके बढ़िया से मेकअप करे छै, बढ़िया टिकटॉक बनाबे जे कि घर परिवार सब देखो। एहन टिकटॉक बनाबे जैसे वायरल भए जाए। ककरो नहि देखै छियै, घरेमे छै केना? कनिया, हे कनिया, आरो तोरी के कनिया, कनिया। की बाबूजी की करै छलै एते लेट से? हम ढकढकाबै छलै। आ निके रह, निके रह। टिकटॉक बनाके तैयारी करै छलै। टिकटॉक बनबै छलै? हाँ। आइ काल्हि के बाजार के टिकटॉक सब ठीक नहीं छै, कनी नीक चलू नीक ने टिकटॉक बाबूजी बना। बैठे के बात। हाँ हाँ, चलो चलो, बैठ के। बैठू। कनी नीके टिकटॉक बनाइ छै बाबूजी, जैसे नहीं कनिया, साफ सुथरा कर रहल छै। हमरा तोरा पर विश्वास छै। तू एहन टिकटॉक बनाओ ताकि समाज में सब देख सके। और एहन टिकटॉक नहीं बनाओ जे ढोढ़ी देखबै वाला टिकटॉक देखै छौ। जखनी ढोढ़ी वाला टिकटॉक जे बनेलकै दुनिया में है ने, आ उ चैनले सब बंद होय वाला छै। तेहन सिस्टम छै। ओहिमे नाना प्रकार के जे छै से ओहिमे कमेंट सब छै और लोग सब जे छै ओहि चैनल के बंद करे के लेल नारा जुलूस सब लगा देने छै। तऽ ताहि दुआरे ओहन टिकटॉक नहि, सफा सुथरा टिकटॉक बनाबऽ ताकि तोहूँ बैठ के देख सकै छह, हमहूँ बैठ के देख सकै छियै, दुनिया सब संसार देख सकै छै। तऽ वएह तैयारी कर रहल छी, नीके टिकटॉक बनाबी, बनाबू खराब बनाबू नहि ने बनाबू बनाबी। बनाबू। बाबूजी, हमर घर परिवार से बढ़िके टिकटॉक नहि छै। अहाँ कहबै नहि बनाले टिकटॉक तऽ नहि बनाबी। कनिया, हम कभी तोरा सलाह नहि देबै तू टिकटॉक नहि बनाब। तू टिकटॉक बनाबो ताकि समाजके लोक सब कही फलना के कनिया बढ़िया टिकटॉक बनाबै छै, और उ सब जे तोरा प्रशंसा करतै तऽ ऑटोमेटिक बढ़िया बात नहि हेतै, हमरो नाम चलतै ने। ताहि दुआरे जे छै सोचि समझि कऽ टिकटॉक बनाब। कनिया, तू एकदम पूरा ठीक ठाक जे छै टिकटॉक बना दियौ, बुझल ने? हम जाइ छियै बाजार, बाजारसँ जे सामान सब छै तरकारी सबटा कीन कऽ लाबै छियै हम। आ टिकटॉकके सुरतामे नहि रहियै, बौआके फोनो आबै छै विदेशसँ। ठीक छै बाबू। नहि तऽ ओ तमसाइत रहै छै जे मतलब कतऽ चलि जाइ छै तोरो घर दुआर छोड़ि कऽ, कहैके मतलब कनिया कतऽ फुरा दै छै। से सब नहि होना छै। ठीक छै। तऽ हम जाइ छै ने, जाब तक नहि एबऽ ताब तक कनि एहि चीज सब पर ध्यान राखियै। ठीक छै। हेतै ने? ठीक छै। ले। लिअ जा।